नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के बहुत बहुत स्वागत है मिथिला मिरर में। संघ लोक सेवा आयोग 2017 के परीक्षा परिणाम आबि गेल छै आ एहि बेर 1099 गोटे जे छै से परीक्षामे उत्तीर्ण भेला है। आ ओहिमे हमरा सब सबसँ पहिले ई देखै छियै जे मैथिलीसँ कतेक बच्चा जे छै से एहिमे उत्तीर्ण केलनि हेँ। 13टा एहन नाम जे सार्वजनिक भऽ गेल छै, मुदा ई आंकड़ा जे छै से 16-17 तक छूतै। और जखन एहन तरहक परिणाम अबै छै तऽ एकटा नाम जे सबसँ पहिले सबसँ सहज रूपसँ लेल जा सकैए ओ नाम डॉक्टर पूर्णेन्दु शेखर उर्फ डॉक्टर शेखर झा हमरा सभक संग छथि। एक बेर फेरसँ डॉक्टर शेखर झाके स्वागत करियनि आ बधाई दियनि। सर, बहुत बहुत स्वागत आ बधाई अहाँके। धन्यवाद, एहि लेल बहुत बहुत धन्यवाद आ जे अपने लोकनि जे छै से मतलब एहि लेल हमरा योग्य बुझै छी जे हाँ हमरा प्रभार बढ़ेनो जा रहल छी जे सर श्रीमान हर बेर जे छै से आरो रिजल्ट दियौ। आ हम प्रयास कऽ रहल छी, लगातार प्रयास भऽ रहल छै। आ सबसँ पैघ गप छै जे ई नीक लागैए कि आब बिहारोमे जे छै से किछु शिक्षक लोकनि जे छै से प्रयास कऽ रहल छथिन आ ई नीक गप छै। आ मैथिलीके प्रति रुझान जे छै से राष्ट्रीय स्तर पर बढ़ल छै। जेना देखियौ सफलतोसँ पता चलै छै जे राजस्थानसँ रिजल्ट भऽ रहल है, हरियाणासँ रिजल्ट भऽ रहल है, उत्तराखण्डसँ रिजल्ट भऽ रहल है, उत्तर प्रदेशसँ रिजल्ट भऽ रहल है। मुदा ई कचोट हरदम लागैए कि मिथिलासँ लड़का एखन धरि जे छै जे छात्र छथिन तैयारी करऽ आबै छथिन हुनका मनमे मैथिलीके प्रति बहुत विरोधाभास छनि आ ओ विरोधाभास निश्चित तौरपर ओहि सामाजिक वातावरण ओहि परिवेशसँ आबै छै जे परिवेशमे ई घोषित कऽ देल गेल छै जे मैथिली जे छै से मूलतः ब्राह्मणक भाषा छियै, ओहोमे मधुबनी दरभंगाके चुनल जे गाम सभक भाषा छियै आ पैघ जातिके भाषा छियै। एहि ओझरौटसँ मैथिली बाहर नहि भऽ पा रहल, तथापि जे रिजल्ट छै परिणाम छै ओ स्पष्ट रूपसँ बता रहल छै जे हमसब व्यापक फलक पर पसरल जा रहल छी। आ एहिमे जे छै से हमरा सब सन लोकके भूमिका तऽ छै, लेकिन सङ्गहि ओहि समस्त विद्वान लोकनिके साधुवाद जिनकर मटेरियल लऽ कऽ हमसब जे छै से पढ़ाबै छी आ प्रोफेसर लोकनि छथिन आ हुनका सदैव हमसब हुनकर आभारी छियनि जे ओसब नीक आ एखन मैथिलीमे लिखौनियो नीक भऽ रहल छै आ ओकर प्रभाव हमर सबके पढ़ौनी पर सेहो पड़ि रहल छै। हमसब जी एकटा चीज एहिठाम कहब जे छै से बड़ा हमरा लगैए जे एहि चीजके बिना उठेने एहिसँ आगाँ बात नहि भऽ सकै छै। हिनकासँ बात होइ छलै शेखर भाइसँ तऽ कहलनि जे मैथिलीसँ UPSC करैवला जे लोक छथि हुनकर संख्या सैकड़ामे चलि गेलै, अर्थात शतक जे छै से लागि गेलै। एहि शतक जे लगलैए UPSC मे एहिमे से कुल मिलाकऽ 80-85टा रिजल्ट एकटा व्यक्ति जे छै एकटा संस्थान दै छै, मुदा ओ संस्थान ओहि व्यक्ति आइयो प्रश्न चिन्हके दायरामे जे छै शकके दायरामे देखल जा रहल छथि। पछिला सालके रिजल्ट जँ हमरा सब देखी, रजनी झा एकटा मैथिलानी जे पहिल बेर संघ लोक सेवा आयोग के परीक्षा मैथिलानी भऽ कऽ उत्तीर्ण केने छली है, तऽ एहिबेर एकटा बड़ पैघ जे छै से खुशी हमरा लोकनिक लेल अइ ओ ई अइ जे एहिबेर एकटा लड़की एकटा महिला सेहो पास केली है, लेकिन ओ मैथिलानी नहि, ओ राजस्थानसँ छथि। मुदा इहो पर जे छै से किछु कुटिचाइल भऽ रहल छै जे कि ओ राजस्थानके छथि तऽ कहूँ मैथिले नहि छथि। अहाँ ई नहि देखै छियै जे अहाँके बच्चा मैथिली नहि राखि रहल अइ, अहाँ अपन प्रोत्साहन या ओहि बच्चाके प्रोत्साहन ई नहि दऽ रहल छियै, लेकिन अहाँ एहि चीजपर प्रश्न चिन्ह ठाढ़ कऽ दै छियै जे कमसँ कम हमरा सन जे लोक अइ ओ अहाँ पर सवाल उठेबे करत। तऽ आखिर सर ई की चीज छै जे हम पछिला इंटरव्यूमे सेहो पूछने छलहुँ हेँ जे 80-85टा रिजल्ट देलाके बाद ओ संस्थान ओ व्यक्ति अखनो जे छै से अपना आपके स्थापित किया नहि बुझै छथिन, किया ओ क्षरणके दौरसँ गुजरि रहल छथिन या फेर अखनो जे छै ओ स्ट्रगल कऽ रहल छथिन, किया? एकर मूल कारण छै, देखियौ मैथिली एकटा क्षेत्रीय भाषा छै, एक गप। दोसर गप की कि मैथिलीके अपने क्षेत्र बहुत सीमित छै, ओकर लिखौनी पढ़ौनीमे अहाँ देख लियौ कि विश्वविद्यालयमे की हाल छै, महाविद्यालयमे की हाल छै, विद्यालय स्तर पर मैथिलीके की हाल छै। आ एकरा लेल दोषी हमही सब छी, कियाकि हमसब अपना घरसँ मैथिलीके प्रमोट नहि कऽ रहल छियै। हमसब अपना घरमे जतेक प्रबुद्ध लोक छी हमसब चाहै छी जे हमर बेटा जे छै से अंग्रेजी फ्रेंच स्पेनिश पढ़ि लै, दुनिआमे छा जाय। ई महत्वाकांक्षा सही गप छै, लेकिन अपन मातृभाषाके बलिवेदी पर ई नहि होबाक चाही। आ जखन मातृभाषाके देल गेल अहाँके अवसर कि अहाँ कोनो जखन क्षेत्रीय भाषा संघ लोक सेवा आयोगमे आबै छै तऽ ओकर मूल उद्देश्य छै कि ओहि क्षेत्र विशेषके जे छात्र छै ओकरा तकर फायदा भेटै, लेकिन हम देख रहल छी जे ओसब फायदा उठबै लए तैयार नहि छथि। एकरामे मूल रूपसँ दोषी हमही सब छी। हमसब जे तथाकथित अपना आपके प्रबुद्ध बुझै छियै, तथाकथित हमसब अपना आपके मैथिलके कर्ता धर्ता बुझै छियै, हमसब एकरा प्रति उदासीन छियै हर क्षेत्रमे। हम बेर बेर ई कहब जे मैथिली या कोनो भाषाके उत्थान, आइ देखियौ बांग्ला छै, ओड़िया छै, तमिल छै, तेलुगु छै, मलयालम छै, ओकर रैंकर्स भऽ रहल छै। हमरा एहि चीजके दुख है कि मैथिलीमे हम देखने छी जे हमरा लग एहन एहन छात्र सब है जे तमाम टॉपरके 10 सालके बैसा देल जाय ओकरा ओ बाजऽ नहि देतै, लेकिन ओकर मैथिलीके चलते रैंक नहि छै। ओहिठाम किछु नीचाँसँ रैंक छै, ओ मैथिलीके चलते छै। तऽ ई जे चीज छै एहिमे तऽ किछु संघ लोक सेवा आयोगके सेहो होइ छै, अहाँके जे मार्क्स पैटर्न छै, मॉडरेशन छै, ओहो छै। कम छात्र अपीयर हेतै तऽ ओहिसँ कम रिजल्ट निकलतै। अहाँ देख लियौ जे 15, 16, 18 के बीचमे रहै छै, मैथिलीसँ एकरासँ बेसियो रिजल्ट भऽ सकैए। किया कखन हेतै? जखन मैथिलीसँ बेसीसँ बेसी छात्र शामिल हेतै। एखन 100 के आसपास छात्र शामिल होइ छै, ओहिमे हमसब श्रेष्ठ छी। 11 साल भऽ गेल, 11 सालसँ मैथिली सर्वश्रेष्ठ औसत प्रदत्त विषय छै। आ एखनो भने मिथिलामे चाहे जे लोक बाजैत, लेकिन एहिठाम मुखर्जी नगरके धरती पर या राजेंद्र नगर, ओल्ड राजेंद्र नगर दिल्लीमे लोग हमरासँ, हमर विषयसँ डरै छै, हमरा लग छात्रके आबैसँ रोकै छै। जाहि दिनासँ जे छै एक विषय रहि गेलै ताहि दिनासँ हमरा स्ट्रगल करऽ पड़ि रहल है, कियाकि 2 विषय रहै तऽ छठसँ लड़का जे छै से एकटा ऑप्शनल ऑप्ट कऽ लै छलै एना कऽ। आब की छै, ओ अपन ऑनर्सके विषय ऑप्ट करै लए चाहै छै, जाहिसँ कि सफलता दर बहुत कम छै। खास कए कऽ हिन्दी माध्यमके छात्र जे छै से अथीमे फँसि जाइ छै। एतऽ जे छै अहाँके जे विज्ञापनके जे दुनिआ छै ओहिमे हम बड्ड पछुआयल छी। एकर पछुआबैके कारण की छै कि हमरा जे सहयोग भेटबाक चाही से नहि भेट रहल है। ओकरा लेल हमरा किछु नहि, हम अपन काज कऽ रहल छी, कियाकि संघर्षे जीवन छै, आगू बढ़ि रहल छी। मैथिली कोनो एहन नहि छै जे आइ हमर मैथिलीसँ जीविका चलैए, एकरा अलावा हम दोसर काज करिते नहि छी। तऽ जे किछु छै, लेकिन आइ जँ मैथिलीमे हम एहन काज कऽ रहल छी, आरो केओ लोक जे कऽ रहल छथिन, हुनका व्यापक सहयोग नहि भेट रहल छै मिथिलासँ। व्यापक सहयोगके आवश्यकता छै। आ निश्चित रूपसँ हमरा सब जे कंसिस्टेंसीके बात केलथि है, जे औसत रिजल्ट, औसत परिणामके जे बात केलथि है, निश्चित रूपसँ बंगला, उड़िया या फिर दक्षिण भारतमे अगर हमरा सब चलि जाइ, बहुत समृद्ध ओ सब भऽ गेल छथि। मुदा जहन कंसिस्टेंसी देखबै 10-11 सालसँ, तऽ मैथिली जे छै से हुनका सबसँ बहुत आगाँ छनि। लेकिन ई एतबे मात्र नहि, चूँकि एहिमे हमरा सब लग पछिलो बेर ई चीज़ बात केने रही आ इहो बेर, जा धरि एकटा जनजागरण नहि हेतै, जा धरि मधुबनी दरभंगाके ओ कथित व्यक्तित्व जे ओ समाज जे बुझै छथिन मैथिली हुनकर बपौती छनि, कने एकरति जे छै से कड़गर भाषामे हम बाजै छी, ई हमर स्वभाव अइ। मुदा जो जा धरि मैथिलीके जे छै से ओ झाजी, ठाकुरजी, मिसरजीके दनान परसँ दोसर जगह पर नहि जायल जेतै, आ ओ झाजी एहि चीजके, मिसरजी एहि चीजके त्यागबाक लेल तैयार नहि हेथिन जे हँ ई मैथिली सभक भाषा छै आ एकरा सबमे स्वीकार्यता, आ सब वर्ण जे छै ओहो वर्ण दोषी छथि, ओहो वर्ग दोषी छथि जे एकरा अपन मायके भाषाके अपन भाषा नहि बुझै छथिन। अहाँ सब एकटा चेतैके समय छै जे आबो चेतू, आन भाषासँ बेसी जे छै से रेशियो एहिमे भऽ सकैए अगर अहाँसब कऽ सकै छी। सर, एक कने 4 महीना पहिले अहाँसँ हमरा बात भेल छल, अहाँ हमरा कहने रही कि ललित भाइ अपेक्षाकृत एहिबेर रिजल्ट कने कम हेतै, आखिर ओ की छलैए आशंका, से हम जानऽ चाहब। ई छलै हेँ कि पिछला बेर हमसब ट्रेंड देखलियै कि जे चूँकि मैक्सिमम छात्र जे छै से हमरे शामिल भऽ रहल छै एखन तक, कियाकि अधिकतम हमही पढ़ेले छी, तऽ कनेक मने उत्तरके समानता आबि जाइ छै। तऽ जे कॉपी जाँचैवला लोकसब छथिन हुनका एकटा ट्रेंड सेम टू सेम पता चलै छै जे हँ एके ट्रेंड चलि रहल छै, तऽ ओकर औसत अङ्कपर तऽ असर पड़िते छै। तथापि हम एहिबेर बहुत जे छै विविधता आनैके प्रयास केलिए, जे पूर्वके जे छात्र छलै ओकरासँ दोसर तरहके जे नोट्स दी, दोसर तरहसँ पढ़ाबी, दोसर एंगल देखाबिए ओकरा। तऽ आइ परिणाम ई बता रहल छै जे नव नव छात्र सबके रिजल्ट भेनाइ एहि चीजके बता रहल छै जे पुरान छात्रके रिजल्ट नहि भऽ कऽ नव छात्रके रिजल्ट भेलै हेँ बेसी एहिबेर। तऽ हमरा इएह आशंका छलै हेँ नव छात्र सब पर जे ओ सब जन समान अध्ययनमे केहन परफॉर्म करतै नहि करतै, कियाकि पुरान छात्र सबके की होइ छै मार्क्स कनिटा स्टेगनेंट भऽ जाइ छै, ओकरा जो मानि लिअ 50% नम्बर एलै तऽ वएह आसपासमे ओकरा हर प्रत्येक बेर अङ्क आबै छै। तऽ एक तऽ ई मॉडरेशनके कारण सेहो होइ छै, एहिमे जे छै संघ लोक सेवा आयोगके जे मॉडरेशन पद्धति छै ओहि चलते सेहो अङ्क एक जगह आबै छै। तथापि मैथिलीमे अङ्क जे छै से औसतसँ नीक अङ्क आबै छै। एकर कारण की छै कि इएह एकटा मात्र विषय छै 51-52 विषयमे जाहिमे छात्र गेलाके बाद ओकरा सभटा प्रश्न आबैत रहै छै। आब ओकर हाथक तेजी या लिखबाक प्रवृत्तिसँ ओकर मार्क्स ऊपर नीचाँ होइ छै, लेकिन आबैत सब प्रश्न रहै छै। किएक एकर सिलेबस छोट नहि छै। कियाकि हमरा देखियौ, हमरा पर ई अभियोग लागैए कि सरके बड्ड समय लागै छनि पढ़बैमे, बहुत समय खींचै छथिन कक्षामे, जे छै से श्रीमान जे छै से बहुत इम्हर उम्हरके गप सेहो करै छथिन, ई सब हमरा पर अभियोग लागैए। लेकिन देखियौ, साहित्य जे छै से बड़ा मनोरंजक रूपसँ पढ़ै पढ़ाबैके चीज छियै। ओकरा अहाँ विज्ञान जकाँ नहि पढ़ि सकै छियै जे एक दिनमे ई भऽ गेलै, दोसर दिनमे ई भऽ गेलै, तेसर दिन। ताहि दुआरे कखनो कखनो जे छै हमरा सबके जीवन प्रदत्त उदाहरण दिअ पड़ै छै गामके, विद्यालयके, महाविद्यालयके। तऽ कएक बेर छात्र एहि बातके बुझि नहि पाबै छथिन जे एकर मतलब की भेलै। दोसर की छै कि साहित्यमे एहन पोटेंशियल होइ छै कि जेना आब एखन आचार संहिता, नीतिशास्त्र सब एलै हँ फोर्थ पेपरमे, तऽ आब नीतिशास्त्रमे जीवनके जे प्रैक्टिकलिज्म छै, जीवनके जे व्यवहारिकता छै, ओकर सबसँ बेसी साहित्यमे हमसब ओकरा देख सकै छियै। तऽ हमर ई रहै छै जे एहि साहित्य, आब जँ मानि लिअ हम कोनो एकटा टॉपिक पढ़ा रहल छी, ओहिठाम जँ प्रेम छै, गरीबी छै, लोकके सामाजिक दायित्व छै, ओहि सब पर जब विषय वस्तु पर आबै छै तऽ ओहिठाम हम लम्बा कऽ दै छियै कक्षाके, ताकि छात्रके जे चीज ओ कहियो जीवनमे नहि देखलकै, नहि सोचलकै, ओकरा पर सोचैके मौका भेटै। तऽ एहि चलते कक्षा कनिटा नमहर भऽ जाइ छै। आ हम बुझै छियै जे कि इएह हमर सफलताके मूलो छै कि आइ जो हम आइ देखियौ 50टा छात्र हमरा एहिठामसँ एग्जाम देलकै रहए, 15-16टा रिजल्ट छै हमर। आ ई प्रत्येक बेरके कहानी छियै। तऽ अहाँ मतलब हमरा खारिज नहि कऽ सकै छी या मैथिलीके खारिज नहि कऽ सकै छी। ठीक छै। अन्तमे जे छै से चूँकि हम बड़ बड़का प्रभुत्ववला लोक तऽ नहि छी, एकटा साधारण छोट सन बच्चा छी, जनजागरणमे जे छै से हमर जे अहाँ सहयोग लऽ सकी, हम अहाँके सङ्ग जेना आबि सकी, हम मैथिलीके जेना सेवा करी, ओकरा लेल किछु ने किछु हमरा सब करबाक कोशिश कऽ रहल छी। ओहिमे किछु अहूँसँ हम सहयोग माँगब जे एहिठाम अलख जगाबऽ पड़तै, एहिठाम दाढ़ी अहीँके बढ़ाबऽ पड़त, बाबाजी अहीँके बनऽ पड़त, आ कुटी सेहो अहीँके बनाकऽ साबित करऽ पड़त जे अहाँ बाबाजी छी। तऽ ताहिमे जे छै से जोगी बनब साधारण नहि छै। तऽ हमसब कोशिश करब जे महीनामे कमसँ कम एक दिन अहाँ बैसी और जाहिमे ऑनलाइन हमरा सब जे छै लोकके प्रेरित करियनि जे अहाँ आउ, सीधा संवाद करू जे एहिके की नफा छै, की नुकसान छै, ई हम कऽ सकै छी, एहिमे अहाँके सहयोग चाही। और जी सबसँ पैघ गप छै, हम एकटा चीज कहऽ चाहै छी जे हम अक्सर जे मिथिलासँ छात्र आबै छथिन हुनका जे प्रश्न होइ छनि, हुनकर प्रश्न नहि होइ छनि, हुनकर काका जे पढ़ल लिखल छथि, मैथिली जानै छथिन, प्रोफेसर, हुनकर प्रश्न होइ छनि कि मैथिली बड्ड लिखब बड्ड कठिन छै आ हमसब विविधतापूर्ण मैथिली बजै छी आ जे मैथिली लिखऽमे आबै छै ओहिमे आ बाजैमे अन्तर छै। ई विरोधाभास 1905 ईस्वीमे जखन पत्र पत्रकारिताके शुरू भेल छलै हँ, 1908 ईस्वीमे जे छै से मैथिल महासभाके स्थापना, तऽ महासभामे 9 सूत्री जे कार्यक्रम छलै ओहिमे ई स्पष्ट रूपसँ छलै हँ कि मैथिली भाषाके जे भाषाई प्रस्तुति छै ताहिमे यथासंभव समानता आबै, लेकिन ओ आइयो धरि नहि एलै। एकर मूल कारण छै कि आब देखियौ सहरसा जिला, पूर्णिया जिला, मधेपुरा जिला, एकर बहुसंख्यक जे लेखक छथि स्वाभाविक रूपसँ हुनकर जे अपन बाजैवला भाषा छै तिनकर प्रभाव हुनकर लेखनीमे पड़बे करतनि। आ एहन चीज मैथिलीएटामे नहि छै, बांग्लोमे छै, हिन्दियोमे छै, भोजपुरियोमे छै, तऽ एहि तरहके प्रभाव एतै। लेकिन एहि चलते भाषाई विविधताके आधार पर ई कहनाइ कि मैथिली सीखब लिखब बड्ड कठिन छै, यौ 80% शब्द हूबहू हमसब हिन्दीके इस्तेमाल करै छी आ सङ्गे जे छै से हमरा सभक देवनागरी जे लिपि छै तकर व्यवहार करै छी। कियाकि मिथिलाक्षर तऽ अहाँ सत्य पूछू तऽ हम एहिठामसँ स्वीकार करै छी जे मिथिलाक्षर हमरा पढ़ऽ आबैए, चिन्हऽ आबैए, पढ़ि लै छी ओकरा, लेकिन हम बहुत तेजसँ ओकरा नहि लिख सकै छी। ठीक छै, तब चलू माध्यम जे छै ओहि माध्यमसँ ऊपर जाउ। लेकिन एहि चीजके जे विरोधाभास छै, फेर की भेलै कि बहुत लोकके इहो नहि पता छनि जे बिहारोमे मैथिली छै, BPSC मे मैथिली छै, आ ओ लोकनि विरोध करै छथिन। आ BPSC मे जे मैथिली छै ओतहु जाकऽ राजनीति करै छथिन, केओ एला नम्बर नहि देलखिन, ओ नहि केलखिन। अरे अहाँ लिखबै तऽ प्रोफेसर नम्बर देबे करत, ई चीजके दिमागसँ हटा लिअ। आ दोसर एकटा आर गप हम देख रहल छियै जे फेसबुकमे ट्रेंड भऽ रहल छै जे मैथिलीमे कमे लोग, मिथिलेके लोग कॉपी जाँचै छथिन। हम अहाँके विश्वास दियाबी कि ओहि कॉपीमे ओ दम छै, हमर कते छात्रके कॉपीमे एते दम छै ओकरा 400 अंक आबै, लेकिन नहि एतै ओकरा, ओसब एना नहि नम्बर बाँटै छथिन। ई सब गलत धारणा छै, अवधारणा छै। कियाकि जे उत्तर सही छै ओ लिखतै ओकरा अंक एतै, नहि लिखतै ओकरा अंक नहि एतै। एतऽ कोनो कोनो प्रोफेसर, कियाकि हमरा कए गोटासँ गप भेल, ई तऽ नहि केओ कहै छथिन जे हँ हम जाँचै लए गेलहुँ, लेकिन हुनका गप सपसँ हमरा स्पष्ट बुझना जाइए। हुनकर सबके प्रवृत्ति देखियौ, अगर सएह गप रहै तऽ विश्वविद्यालय स्तर पर ओ 100मे 100% नम्बर दऽ देथिन, जे नहि लिखलकै तैयो दऽ दै। ई सब गलत अवधारणा छै, एहन नहि छै। वस्तुतः मटेरियल जे छै, जे पढ़ाइ लिखाइ छै, जे अहाँके छात्रके जे प्रयास होइ छै, कियाकि देखियौ कखनो जे एखन कम्पीट केलकै ओकर क्रेडिट हम नहि लै छी, छात्रके। हम तऽ कतेक छात्रके पढ़ेलियै, एखन तकमे हम 1500 लगभग छात्रके मैथिलीमे पढ़ा चुकल छी, जाहिमे अहाँ बुझि लियौ कि 500 छात्र बाहरी हेतै। लेकिन सबटा जे मेहनत करतै तकरे रिजल्ट हेतै, नहि मेहनत करतै तऽ चाहे कतबो तेज छै ओकर रिजल्ट। आइ हमही सब 3-3 बेर इंटरव्यू देलाके बाद नहि भेल, हमरा नहि मेहनत केलियै नहि भेल, तऽ मतलब कतहु कमी रहि गेलै, चूक रहि गेलै। लेकिन ई कहि देनाइ सीधा सीधा कि मैथिली लिखब बड्ड कठिन छै, ठीक, कोनो चीज तऽ सीखऽ पड़तै ने। अहाँ आबिकऽ फिलॉसफी लऽ लेबै, अहाँके फिलॉसफी कहियो भाषा नहि, सीखते सीखते अहाँके 4 चांस बीत जायत। संस्कृत लऽ लेबै, संस्कृत अहाँ देख लियौ जे की कऽ रहल छै, संस्कृतके चलते बहुत दिक्कत भेलै हँ। अहाँके हिन्दी बहुत छात्र आबै छै, हिन्दी साहित्य लऽ लै छै, ओकर कोनो बैकग्राउंड नहि छै। मैथिलीमे बैकग्राउंडके जरूरी नहि छै ततेक। से सुन्दरकाण्ड, बालकाण्ड, कृष्ण जन्म, कृष्णके लीला, पृथ्वीपुत्र, खटर ककाक तरंग, ई सब सबके बूझल सूझल विषय वस्तु छै। इहो एक कारण एकर सरलताके छियै जे पूरे राष्ट्रीय स्तर पर ई सब विषय वस्तु बुझल छै, तैँ लड़का बाहरियो आबिकऽ बहुत नीक कऽ लै छै ओकरा सिखेलाके बाद। निश्चित रूपसँ बहुत गूढ़ गप कहलथि है। किछु टेक्निकल जे बात छै से हिनकर पछिला इंटरव्यूमे तमाम तरहक चीज, ओ व्यथा, ओ दर्द जे छै ओ तऽ छैहे। आ ई दर्द हिनकेटा दर्द नहि छनि, ई दर्द हमरो अइ। आ प्रायः मैथिलीमे जे केओ गोटा काज कऽ रहल छै, जतऽ काज कऽ रहल छै, ई दर्द सब गोटाके दर्द छनि। तथापि एहि दर्दके सङ्गे अगर ई समाजके किछु दऽ रहल छथिन तऽ ई साधुवादके पात्र छथि। सर, अपने मिथिला मिररके एतेक रास समय देलियै, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद एहि लेल ललित भाइ। सही गप छै जे अहाँके प्रयास लगातार जे मैथिलीमे भऽ रहल है, आइ बुझिते छियै कि जखन अहाँ आगू बढ़बै तऽ चंद प्रशंसक चंद आलोचक हैत, लेकिन आलोचक सदैव जे छै से ऊर्जाके काज करै छै। एक एहि गपके ध्यान राखब, एहि हम अपनो पर लै छी कि बहुत लोक खिधांस करै छथिन, खिधांस, आलोचना समालोचना अलग, खिधांस, ओ खिधांसो करैवला लोक चूँकि अहाँ दिस देखला तैँ अहाँके खिधांस केला, तऽ अहाँके जतेक लोक देखता ततेक खिधांसो बढ़त। तैँ अपने अपन काजमे लागल रहू, हमहूँ अपन काजमे लागल छी। ठीक छै। निश्चित रूपसँ आलोचना होइ छै, ताहिके बादे आदमीके जे छै से कला कार्यकुशलताके पहचान होइ छै। आ निश्चित रूपसँ जे एहि बेर रिजल्ट छै, हमरा सब एहिसँ अगिला बेर किछु बेहतरीके कोशिश करी। हमहूँ सब कोशिश करै छी जे जनजागरण एकटा कयल जाय, जनजागरणके शुरुआत होइ और आम जनमानसके, चाहे ओ मिथिला यूनिवर्सिटी होइ या कॉलेज स्तर पर जाकऽ हमरा सब एकटा कॉन्वोकेशन या सेमिनार विभिन्न स्तरके काज करी, जाहिमे लोकके, जाहिमे ओहिठुनका युवाके, ओहिठुनका गार्जियनके, कमसँ कम ओहिठुनका अभिभावक लोकनिके हमरा सब प्रेरित करी जे अपन धियापुताके जो अपना बोली अपना भाषामे अगर पठन पाठन करायब तऽ ओहिके परिणाम सेहो सार्थक हेतै। अपन सहयोगी राहुल कुमार झाके संग हम ललित नारायण झा, मिथिला मिरर, मंथन एकेडमी, दिल्ली।